सुतल छलहुँ हम घरबारे गरबा मोतिहार राति जखन भिन सरबारे पिया आयल हमार करे कौशल कर कपैत रे हर बाउर टार कर पंकज उर थपैत रे मुख चन्द्र निहार केहन अभागलि बैरनि रे भाङल मोर निन्द भल कै नहि देख पाओल रे गुणमय गोविन्द विद्यापति कवि गाओल रे धनी मन धरु धीर समय पाय तरु वर फर रे कत सींचहु नीर। महाकवि कवि कोकिल विद्यापति द्वारा रचित सुतल छलहुँ हम घरबारे गरबा मोतिहार। कहै छथिन कि हम घरमे सुतल रही, सुतल छलहुँ हम घरबारे गरबा मोतिहार, गरमे मोतीके हार छल। राति जखन भिनसरबा रे पिया आयल हमार। अर्थात कहि रहल छथिन जखन हम घरमे सुतल रही, गरामे गर्दनिमे मोतीके हार छल, जखन भोरहरबा भेलै, राति जखन भिनसरबा रे पिया आयल हमार, जखन भोरहरबा भेलै, भोर भेलै कि पति महोदय पहुँचला। आब कहै छथिन कर कौशल कर कपैत रे हरबा उर टार कर पंकज उर थपैत रे मुखचन्द्र निहार। ओ पहिने अपन कपैत हाथें यत्नपूर्वक हमर छाती परक ओहि मोतीक हारकेँ टारलनि। कर पंकज उर थपैत रे मुखचन्द्र निहार। आ तकर बाद ओ अपन कमल फूल सन हाथसँ स्तनकेँ सोहरबैत हमर चन्द्रमा सन मुँह निहारलनि। कर कौशल कर झपैत कपैत रे हरबा उर टार कर पंकज उर थपैत रे मुख चन्द्र निहार। ठीक छै, कहै छथिन तकर बाद केहन अभागलि बैरिन रे भाङल मोर नींद भल कै नहि देख पाओल रे गुणमय गोविन्द। कहै छथिन मुदा एना भेलै से देखल, लेकिन मुदा हमर एहन अभाग जे एकर बाद नीने टूटि गेल। सपनामे आयल रहथिन आओर हिनका सपनामे आबि कऽ अपन कँपैत हाथसँ यत्नपूर्वक छाती परक मोतीके हारके टरलखिन आ तकर बाद कमल फूल सन दुनू हाथसँ जे छै से स्तनके सोहरबैत हमर चन्द्रमा सन मुँहके निहारलनि। मुदा हमर एहन अभाग अछि जे नीने टूटि गेल। ई निन्न हमर बैरिन भऽ कऽ आयल छल, हमर बैरिन भऽ कऽ आयल छल, हमर जे छै से दुश्मन भऽ कऽ आयल छल निन्न। ई निन्न हमर बैरिन भऽ कऽ आयल। केहन अभागिल बैरिन रे भाँगल मोर निन्द भल कए नहि दुख पाओल रे गुणमय गोविन्द। नीक जकाँ अपन प्राण प्रियके देखियो नहि सकलहुँ। ई निन्न हमर बैरिन भऽ कऽ आयल, ताहि दुआरे हम नीक जकाँ देख नहि सकलहुँ, टूटि गेल हमर निन्न। तखन विद्यापति कहै छथि विद्यापति कवि गाओल रे धनी मन धरु धीर समय पाय तरुवल फर तरुवर फल रे फर रे कत सींचहु नीर। कहै छथिन कवि विद्यापति कहै छथिन जे हे धनी कने सन्तोष राखू, कनि धैर्य राखू, कनि धीरज धरू, कतबो गाछमे पानि पटेबै समय पाय तरुवल फर रे कत सींचहु नीर। गाछमे कतबो पानि पटेबै ओहिमे समयपर फल फूल लागत छै ने। जे समय अहाँ केतनो पानि पटेबै तऽ तुरन्त फल फूल नहि भऽ जेतै, समय आबैपर फल फूल लागै छै, धैर्य राखू। ई कहि रहल छथिन महाकवि कवि कोकिल विद्यापति। हम आशा करै छी जे अहाँ सब गोटाके ई विद्यापतिके लिखल ई पंक्ति पद्य नीक लागल हैत। बहुत बहुत धन्यवाद।